हनुमान जी के जन्म जयंती के अवसर पर हनुमान जी के पालन करय योग्य तीनटा मुख्य बात। पहिल, भक्ति आ विनम्रता सीख सकैत छी। हनुमान जी भगवान श्री राम प्रति पूर्ण रूपेण समर्पित छलाह। हुनक जीवन सिखबैत अछि जे कोनो भी कार्य सच्चा भक्ति संग विनम्रता राखब सेहो जरूरी अछि। अहाँ कोनो काज करै छी तऽ विनम्रता आ निस्वार्थ भावसँ करी, से हनुमान जी सिखबैत छथि। दोसर बात, बल, बुद्धि आ विवेक के संतुलन राखी। हनुमान जी के शक्ति अद्भुत छल, मुदा ओ अपन बुद्धि आ विवेकसँ हर कार्य करैत छलाह। ई सिखबैत अछि जे केवल बल नहि, बुद्धि आ विवेकक प्रयोग सेहो जीवनमे बहुत जरूरी अछि। आ तेसर बात, सेवा भावना, जे सबसँ महत्वपूर्ण अछि। हनुमान जी सदखन दोसरक भलाई करबाक, सेवा करबाक भावना रखैत छलाह। ओ स्वयं कखनो अपन यश चाहे प्रतिष्ठा लेल काज नहि केला। हम अहाँ सेहो समाज आ लोकहित के सेवा भाव राखी आ बिना स्वार्थक काज करी।